हालमे एकटा खबर आयल छलै जे ऑपरेशन सिन्दूरके लऽ कऽ बहुतो स्टूडियो सबमे भीड़ लागल छलै जे हम फिल्म बनायब तऽ हम फिल्म बनायब। आब ओहिमेसँ केकर चुनल गेल से तऽ एखन तक लए प्रत्यक्ष नहि कयल गेलै, मुदा एकटा डाइरेक्टर जे छथिन ओ अपन फिल्मके ऐलान कऽ देलखिन जखन ऑपरेशन सिन्दूरके खतम भेला 2 दिन भेलै। ओहि समयमे तऽ भारत आ पाकिस्तान बीच बहुत बेसी तनाव चलि रहल छलैए। आब ओहि समयमे अचानकसँ ऑपरेशन सिन्दूरके फिल्म आबि रहल छै से ऐलान केनाइ डाइरेक्टरपर भारी पड़ल। एतबी नहि, ओ डाइरेक्टर एहि फिल्मके पोस्टर सेहो निकालि देलखिन। ओहि डाइरेक्टरके नाम छै उत्तम माहेश्वरी। एहिके बादसँ हुनका बहुते ट्रोल भेलै, बहुत तरफसँ आलोचना भेलै आओर राजनीतिक तरफसँ सेहो हुनका दबाव देल गेलै। ओहिके बाद ओ अपन इंस्टाग्रामपर जाकऽ माफी मङ्गलखिन कि हमर भावना ककरो भी ठेस पहुँचाबऽके नहि छलै, हम तऽ ई प्रयास कऽ रहल छलियै जे अपन सबके भारतीय सशस्त्र बलके जे वीरता छलैए ओ हम देखाबऽके प्रयास कऽ रहल छलियै, मुदा हमर एहि पोस्टरसँ हमर एहि फिल्मके ऐलान केलासँ यदि ककरो दुःख लागल अछि तऽ हम माफी मङ्गै छी।